जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन राजनगर थाना में छी और बता दी मधुबनी जिला के रांटी मोहनपुर गांव नाम छनि रोहित यादव, जे हत्या, अपहरण, लूट, डकैती जाने कतेको एहन मामला छै जाहिमे ओ संलिप्त छथि और आइ जे छै से हुनकर घर पर कुर्की जब्ती कयल गेलनि। राजनगर थाना अध्यक्ष जे अरविंद कुमार छथि तिनकर नेतृत्वमे टीमके गठन कऽ कऽ ओतऽ कुर्की जब्ती कयल गेलै और ओहिसँ पहिले हुनकर घर पर पर्चा चिपकायल गेल रहनि जे कुर्की जब्तीके नोटिस होइ छै से पहिले देल गेल रहनि और आइ कुर्की जब्ती भेलनि हँ। तऽ बता दी कि रोहित यादव या अपने लोकनि सुनने हेबै, कनि दिन पहिले हमहूँ सब ओकर रिपोर्टिंग केने रही, संजीत यादवके जे हत्या भेल रहनि और हुनका संग संग कतेको एहन हत्यामे हुनकर हाथ हेतनि और तकर जे छै तकरा आइ एब्सकॉन्डर यानी कि भगौड़ा घोषित कऽ देल गेलनि हँ। आओर जे पुलिस हेडक्वार्टर छै ताहि दुआरे ई बतायल गेलैए कि आगू जे छै से हुनका पर इनाम सेहो राखल जायत। अगर हुनका केओ पकड़ै छै या सूचना देल जाइ छै केकरो द्वारा तऽ तकरा इनाम सेहो देल जायत। से एखन तक घोषित नहि भेलैए, घोषणा तकर नहि भेलैए, लेकिन आगू ई हैत तकर जे सूचना छै से हमरा सबके एस पी द्वारा भेटल है। आओर आइ जे कुर्की जब्ती भेलै हुनका घर पर ताहिके बाद ओहि घरके एक एकटा सामान, यानी कि अगर ओहि कुर्की जब्तीके ध्यानसँ देखल जाय तऽ ई जरूर अन्दाजा लगायल जा सकै छै जे अगर अहाँ कोनो तरहक क्राइम करै छियै तऽ आइ या काल्हि अहाँ कहियो बचबै नहि। आइ या काल्हि अहाँके पकड़ेबाके अछि। या तऽ फेर अहाँ जे एकटा घर बनाबै छियै, जे लोक कहै छै अपन कतेक सपना सजा कऽ लोक एकटा घर बनाबै छै, चाहे हुनकर पिताजी, केकरो पिताजी बनाबैत या अपने, लेकिन ओहि घरके जहन कुर्की जब्ती होइ छै, ओकर जहन एक एकटा सामान इंच इंच निकालि कऽ पुलिस प्रशासन द्वारा आनल जाइ छै, तऽ ई अन्दाजा लगा सकै छियै कि अहाँ अगर कऽ रहल छियै क्राइम तऽ एहि लए निश्चिन्त रहू या आइ या काल्हि अहाँके सजा भेटना अछि। रे ओकरा पर चढ़ के एकरा फोड़ देतै। घर किसका है? मकान वाला, मकान वाला है? मकान वाला किसका है? हैं? चल हो गेलै, आब पता नहीं पवन। पूरा फोटो लो, देना ऐसी करना। यहाँ ध्यान दियो ना। मारो हाथ उसको यार। सीमेंट है। तोड़ रहा है, तोड़ रहा है, तोड़ रहा है। लाइन काट दो ना वहाँ, मीटर ना गिरे। लाइन कहाँ मैन इसका काट। ओटे है। हटो, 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 हाँ। बहुत मजबूत तार है, बहुत मजबूत। रोहित यादव ई नाम बहुत विख्यात छै, बहुत सबके पता हेतनि जे बहुतो क्राइममे हुनकर नाम छनि और हुनकर संलिप्तता जे छै से सबके पता छै जे बहुत रास क्राइम ओ केने छथि। तऽ आब भगोड़ा भले एखन बनल छथि, लेकिन आइ न काल्हि पुलिसके हाथ ओ लगबे टा करथिन। और आइ हुनकर घर पर कुर्की जब्ती सेहो भऽ गेलनि हँ, तऽ आगू जे एकर प्रोसेसिंग छै सेहो हमसब अपने लोकनि तक अपडेट आगू पहुँचाबैत रहब। एहि केससँ जुड़ल आइ जे एस पी द्वारा जे सूचना हमरा सबके भेटल ताहिके अनुसार राजनगर थाना के टीम के द्वारा कुर्की जब्ती कयल गेलै और आगू जेहो एहि केस के अपडेट हेतै से लऽ कऽ अपने लोकनि के सोझा आयब।